छोटकी भौजी की दिल्ली से आबि गेलै हन। लगैया बड़की भौजी सोगे से मरि गेलै। आइ हम ठीक कऽ दै छियै। है बुढ़िया, ओ बदर खसौनी दिल्ली से आबि गेलै। हाँ ये भौजी ठीक छै, फोन राख। अगला गौनी आबि गेलै। की भेल? छोटकी भौजी एलै हन, आ स्वागत करै लए किया नहि एलियै? अरे तऽ की भऽ गेलै? कोनो प्रधानमंत्री छियै जे स्वागत हेतै? नहि। तऽ झूठे लए किया परेशान छी? जाइ छियै मिल लेबै। हाँ हाँ मिल लियौ। सभक पुतहु दिल्लीए से आबै छै, लेकिन छौड़ी आ बुढ़िया किया एते कुदि रहल छै? जाइ छै दिल्ली से नहि, अमेरिका से एलै हँ। बाजार खसौनी नहि तन। बाप रे बाप, हमर अंगना तऽ पाकिस्तान के अड्डा बनि गेलै। दुनू परमाणु बम जे टकरेतै गई में, हे भगवान बचा लिअ। अरे तू भैयारी के पढ़बै के लिए 3 लाख रुपया लेने रही, 7 साल भए गेलो, आब तो भैयारी आयल छौ, आबो पैसा देमऽ कि नहीं देमऽ? दे दे भाईजी, भैयारी बस आई एबे केले हँ, बस 1 महीना के और टाइम दे दियो, पैसा के जुगाड़ भ जेते। है तोरा सब बेर के इएह ड्रामा छियो, 7 साल से खाली इएह 1 महीना 1 महीना तू गिनबै छ। हम जाइ छियो तोरा भाग कहैला। नहीं भाईजी यौ, नहीं ना नहीं ना नहीं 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 नहीं। 7 दिन के अंदर अहाँके पैसा नहीं देब तऽ अहाँ जे कहबै सब मंजूरी है हमरा। भैयारी के नहीं कहियौ। लास्ट मौका दै छियो, 7 दिन के अंदर में अगर पैसा नहीं देबी तऽ एहि बेर गला में गमछा लगा कऽ घींच कऽ लए जेबो, से अपन बुझि ले, बहाना सब नहीं चलतो।